नीतीश मिश्र एक बेर फेर चर्चा मे छथि। अक्सर ओ चर्चा मे रहैत छथि। चर्चा हुनकर तौलल जवाब देबाक सेहो होइत अछि। हुनक विकास कार्यक चर्चा सेहो होइत अछि। अवसर भेटिते ओ झंझारपुर के कोना चमकेबाक प्रयास करैत छथि तकर चर्चा होइत अछि। चर्चा तऽ हेबे करतैक, से स्वाभाविको छैक। आ चर्चा जखन हेतैक तऽ नीक आ बेजाय दुनूके हेतैक। कारण जे ओ झंझारपुरमे लम्बा समयसँ विधायक छथि। कतेको बेर सरकारमे मंत्री रहल छथि। एहि बेर अल्पकालक लेल पर्यटन मंत्री रहैत हुनक तीव्र गतिसँ विकासक लेल कयल गेल काजक हुनक विरोधियो प्रशंसा करैत सँ नहि रोकि पबैत छथि। उद्योगक सुखायल क्षेत्र बिहारमे हुनक काजक प्रशंसा सम्पूर्ण बिहार करैत अछि। एकटा आओर विषय जाहि लेल ओ राजनीतिक शुरुआती समय सँ चर्चा मे रहल छथि ताहि लेल फेर सँ एतुका लोकक ठोर पर छथि। नमस्कार, हम छी मलय, सत्य संघर्ष संग एक बेर फेर हाजिर छी। बिहार सरकारक मंत्री नीतीश मिश्र एक बेर फेर सँ चर्चा मे छथि। स्वास्थ्य क्षेत्र मे झंझारपुरक सेवा लेल ओ पहिनहु सँ प्रसिद्ध छथि। जखन ओ मंत्री नहि छलाह, विधायको नहि छलाह, झंझारपुर मे राजदक राज चलैत छल, तहिया ओ अपन राजनीतिक जीवन मे एहि लेल जानल जाइत छलाह। जे केहनो बीमारी हुए, कतौ इलाज नहि होइत होय, मरीजक आर्थिक विकटताक हालत मे ओ अपन खर्च सँ सैकड़ों संख्या मे लोक के पटना लऽ जा ओकर इलाज, भोजन, पानि व्यवस्था करबैत छलाह। रोगाहकेँ ठीक कऽ ओकरा घर धरि सकुशल अपन व्यवस्थासँ पहुँचबैत छलाह। अस्तु, एहि बिन्दु पर फेर कहियो चर्चा हेतैक। एखन जे चर्चाक विषय अछि ओ ई थिक, पहिने हुनक वीडियो देखू। नरेंद्र मोदी जिंदाबाद, नीतीश मिश्रा जिंदाबाद, नीतीश मिश्रा जिंदाबाद, भारत माता की जय। ई वीडियो गौरीशंकर धाम जमथेर आ विदेश्वर स्थानक मध्य प्रधानमंत्री मोदीजीक सभा केर थिक। जाहि दिन सभा आयोजित छल, जनसैलाब सड़क आ सभा स्थल धरि उमड़ि पड़ल छल। ओहि समयक थिक। सड़क जाम लागल छल। जखन सब अपन अपन कुर्सी सुरक्षित करे में लागल छल, ओहि समय में मंत्री नीतीश मिश्र एन एच 27 पर भीड़ में लोकक सुविधा असुविधा पर नजर रखने रहथि। एहि वीडियो में ओ मोदीजीक सभा स्थल पर उमड़ल भीड़क मध्य फंसल एम्बुलेंस के जाम सँ छोड़बेबाक लेल देखल गेलाह। दरअसल ओहि एम्बुलेंस मे विशेष रूप सँ गड़बड़ पेशेंट छल जकरा तुरंत दरभंगा दिस जेबाक रहैक। ओकर अलार्म के भीड़ के कोनो मतलब माने मतलब नहि रहैक। एहन हालत मे मंत्री नीतीश मिश्रक नजरि ओहि एम्बुलेंस दिस पड़ैत अछि आ ओ लागि जाइत छथि ओकरा रास्ता देबा मे। जाधरि ओ एम्बुलेंस के रास्ता क्लियर नहि भ जाइत अछि ताधरि ओ ओतहि रास्ता बनबैत देखाइत छथि। ओ जे लोकक जानक सवाल छैक से हुनका देखल नहि जाइत छनि आ कूदि पड़ैत छथि एहि भीड़मे। ई जे मानवीय मूल्य छैक तकरा बुझब मनुष्य मात्र लेल जरूरी छैक से फेरसँ ओ सिद्ध कयलनि। एकर चर्चा सगरो समाजमे भऽ रहल अछि, हेबाको चाही। सत्य संघर्षक ई लिंक नीक लागय तऽ अवश्य सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, अवश्य करी। बहुत बहुत धन्यवाद।